बाबा देखिए ना मेरे पति को क्या हो गया बाबा, देखिए ना। ए, खोल के बताइए, खोल खोल के बताइए कि आपके पति को क्या हो रहा है। ये सुहाग रात के दिन ये हाथ काट रही है। क्या? सुहाग रात के दिन लोग कितने खुशी खुशी मनाते हैं सुहाग रात, और ये सुहाग रात के दिन दांत काट रही थी, इधर इधर तो उधर उधर दांत काट अरे रही थी। कन्या, मैं क्या सुन रहा हूँ? हाँ बाबा। सुहाग रात के दिन पति पत्नी जो एक दूसरे के प्रेम सागर में डूबे हुए रहते हैं, और ये तुमको दांत काट लिया? हाँ बाबा, वही तो। घोर अनर्थ, इसको देखिए ना। घोर अनर्थ है। देखिए ना, कैसा हो गया। ठीक है, चिंता मत करो, चिंता मत करो, मैं अभी इसको देखता हूँ। हट जाओ, हट जाओ। दर्शुनी देवता, धिक्कार, धिक्कार था, धिक्कार था तोरा पर। हट, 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 सेवक। अब, अब झड़ का, झड़ का वो, झड़। आय कछुई देवता, हाँ हाँ, छोड़। ए चंडाली, चंडाली, छोड़, छोड़ हमरा सेवक के, नहीं तो खिंचार के पिचार देबो, झिझरा रोप देबो। बैठ, अरे चल, ओए, आ। ठीक हो गया, जाइए। हो गया मेरे पति। आपका पति ठीक हो गया। रे उसको चंडालनी धर लिया था, चंडालनी। क्या हुआ? कुछ नहीं, आप प्रणाम करिए पहले। प्रणाम करो, प्रणाम करो, खुशी रहो, आनंदी रहो, और आप दोनों प्राणी जो है बहुत ही सुख से बहुत ही- जिंदगी बिताओ। बाबा आपको बहुत ही बहुत ही धन्यवाद बाबा, हमारे पति को ठीक करने धन्यवाद, के लिए। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। जाइए। अरे हमरा की भऽ गेल छलै से? तुम्हारा क्या हो गल से तुम रात सुहाग रात के दिन दांत कर रही थी हमको। तोरी बहिनी। हाँ। सुहाग रात के दिन हम दांत काटि लेलिए। हाँ, दांत कट रही थे आप। सुहाग रात के दिन पति पत्नी जो है एक दूसरे के प्रेम के सागर में डूबे हुए रहते हैं, मोहब्बत की बात करते हैं, प्रेम की बात करते हैं, और आपने इसको दांत काट लिया। नहीं बाबा, हम तो बड़ सुंदर एलिए बियाह कऽ कऽ घर गेलिए। अब छोड़िए, आ घर में घर गेला के चलिए बाद पहले। कनिया गेले दूध आपका आने ला। फोन है। Shut up! ये और shut up! बाबा, बाबा जो है आपको स्पेशलिस्ट है, बुझे कि नहीं? शास्त्र कुरान और वेद पुराण चारों पुराणों को पढ़ करके बाबा तांत्रिक यहाँ बैठे हुए हैं, मुझे कि नहीं बुझे? जाइए, जय हो बाबा। जाइए, खुशी से जय हो रहिए बाबा। और बच्चा पैदा कीजिए। जाओ, ठीक है। जाओ, गोर लगे छी बाबा। जाओ गचुन्नी देवता, जय हो, जय हो। चलिए। बाप रे बाप, हमरा कन्या के लगिया भूत लागि गेलै, बचतै कि नहि बचतै से नहि कहै छै, अपना तऽ बाबा लग। बाप रे बाप, बाप रे बाप, जाय पड़त बाबा लग। यो बाबे ने। बाबा, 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 बाबा। चुपचाप कहीं के आए, देख नहीं रहा मैं देवता को सुमर रहा हूँ। आए इडियट कहीं का, ध्यान तोड़ते तब तुम हमसे बतियाता। क्या बात है रे, क्या बात है? हमरा कन्या बहुत परेशान कर रहा है। क्या परेशान कर रहा है? कन्या तुमको परेशान कर रहा है? हाँ। का है? कोनो कामो धाम नहीं करता, भूत के तरह जैसे उमर से उमर कर रहा है। भूत के तरह कर रहा है? हाँ, हमको मालूम नहीं क्या हो रहा है नहीं हो रहा है, पूरा नाना कर रहा है, मुड़ी झाट रहा है। हाँ बाबा। अरे उसको तो बुझाता कोई आत्मा जो है शरीर में घुस गया है। चलिए मुझे ना क्यों बाबा, मुझे? जल्दी बाबा। ए? चलिए नहीं तो बाबा। देखो हम अपना कुटिया छोड़ के नहीं जाते हैं, तुमको अपने बहू को ठीक करवाना है तो यहाँ लेके आओ मेरे कुटिया में। बाबा हमरा अब तो नहीं होगा बाबा, नहीं आने वाला है बाबा। नहीं आने वाला है? नहीं बाबा। यानी परसेंट सीरियस है? हाँ सीरियस है खूब बाबा। ठीक है, ठीक है, तुम कहते हो तो मैं तुम्हारे ही दरबार में चलिए बाबा, चलूंगा। जल्दी बाबा। चलो। देखिए बाबा कैसे कर रहा है। सही में तुम्हारा बहू जो है मुड़ी झाँक रहा है रे, मुड़ी झाँक रहा है। छाता इधर से हटाओ, छाता उधर से हटाओ, उधर हटाओ, हट चलो। काला चीज सामने नहीं नहीं रहना चाहिए। ए रुक, ए चंडाली, रुक रुक। बहुत तुम सेवा के जाए परेशान केला, अब हम परेशान नहीं हुए देबै कहाँ। बाबा खूब परेशान कऽ दै छलै बाबा। ए कटुनी देवता, धिक्कार हो, धिक्कार हो तोरा पर, धिक्कार हो। आ देवता, ऊंचा देवता मुचा पांचों पंडा मार के डांचो ओझा को ओझा बाप के गोद को दाइले पानी में सटाइले, लेकिन बार करी मेरी माटी आ जे भाई तुला घाट हे भी घाट हिया हिया। छोड़ जल्दी, छोड़ छोड़ जल्दी, वहां छोड़ मत सेवक के। बाबा नहीं छोड़ता है बाबा, नहीं छोड़ता है, नहीं। बढ़िया है बाबा, बढ़िया लगता है बाबा। ठीक है, अगर नहीं छोड़ के तो फिर दूसरा देवता छोड़ डालिए हम। बाबा नाम पूछिए ना बाबा, कौन देवता है बाबा? ए पथिया, ए फुफुआ ससुर, ए धिकार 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 धिकार, ए खेल खेला के, खेल खेला के आओ, झड़ के झड़ के जल्दी झड़ के आओ। छोड़ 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 मत सेवा के, छोड़ छोड़। भूत आसवी बुझा रहा है गुनालाल। हाँ बाबा, भूत आसवी बुझा रहा है, किया कि देवता हम छोड़ लिए दू तीन गो, ओ कोनो देवता के बात नहीं मार रहा। तब कदा बाबा ठीक है ते बाबा। गुनालाल, हाँ बाबा, ये आखिरी जे हम देवता के छोड़ ठीक है रहा बाबा, करिए बाबा जल्दी छोड़ा दीजिए बाबा। हे मसिया ससुर, ए तोरे पर नाज है, तोरे पर नाज है, तोरे पर नाज है। अब अब झाड़ के आ झाड़ का बाहर का है। हाँ, ए हे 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 हे, नहीं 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 नहीं, एहन बात नहीं, एहन बात नहीं। अपने आप आओ, अपने आप आओ, अपने आप आओ। हाँ, आए भरोसा है, यहाँ पर भरोसा है। है, आओ, आए, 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 बाबा ये की कर रहा है बाबा, ये की कर रहा है बाबा, ये की कर रहा है बाबा, ये क्या क्या कर रहा है बाबा? ए बाबा ये क्या कर रहे? उठिए उठिए बाबा, आप चुम्मा ले लिया बाबा। Shut up, shut up. ये बाबा ने सब अति कर दिया बाबा। अरे ये भूत आसवी था, मुझे की नहीं। ये देवता जो मैंने अभी छोड़ा है इसके ऊपर, वो चुम्मा लेके भूत को भगाया है। ले बाबा, नहीं तो ये भूत ऐसे नहीं भागने वाला था। अरे तो आपको दाब देंगे बाबा। हाय हाय, चुम्मा क्या लिया? अरे पगला गए हैं आप, पगला गए हैं। अन्ना जी करता है बाबा। कन्या आप ठीक हो ना तुम? हाँ ठीक छी। पूरा ठीक है, पूरा ठीक है। देख लो जानना ठीक है कि नहीं ठीक छी। अरे जिंदगी को सलामत रखने के लिए कोई भी छोटी मोटी गलतियां हो जाती है तो उसको लोग खत्म कर देते हैं। हाँ। ठीक हो गया ना? देखो देखो पत्नी को देखो पहले। ठीक है। ठीक भेलै ना अपने के मन? हाँ चाचा ठीक छी हम। चलो अहिना अपने के भूत धऽ लेतै त हम चुम्मा लऽ के भूत के जे धरा देबै। क्या बोल रहे बाबा? आपको क्या बुझा रहा? खाली चुम्मा चुम्मा कर रहे बाबा। अरे एगो बात कह रहे हैं कि यारो कहियो धरेगा ना तो हम चुमे से भूत को भगाएंगे, क्योंकि मैं नस को पकड़ लिया एक के बेर में। हाँ ये तो खराब बात हुआ बाबा। बुझिए इसको क्यों समझाएंगे, इसको कौन समझाएगा? एक तो हम जो है आके जो है आपको भलाई कर दिए हैं, अब भलाई में आपको हम ढलाई कर रहे हैं। हमको बाबा का ना मारेंगे बाबा। देते बाबा। क्या बोल रहे हैं, क्या बोल रहे हैं? ए समझाइए आपके से है से है उठ आता तो बाबा, उठ निकल ले घर। ला ला 500 रुपये ला, 500 रुपये ला। नहीं नहीं बाबा निकल ले घर से। बुझिए बुझिए आए आए, निकल जा। आए निकल। कैसा आदमी है रे, कैसा आदमी है तू? भलाइयो करवा लिया हमसे, आए आ धुत करके बेला दिया बाहरा, ई कौन बात हुआ? भागिए, निकलिए घर, निकल। ठीक है ठीक है, हम जा रहे हैं, ठीक है जा रहे हैं। बुझिए बुझिए, ए भलाई के दुनिया देख लीजिए। अब उसके बहू को भूत धरा हुआ था, ए तो उस पर मैंने क्या वो देवता नहीं छोड़ा, पैथोलॉजी छोड़ा, एलोपैथिक छोड़ा, ए आ तकर बाद जो है ई बात सबसे नहीं सुधरा तो हम जो है चुमा लोथी छोड़ दिया, ए आ चुमा लेके भूत भगा दिया, तो भलाइए न किया। आ से देखिए झुनालाल हमको ठोठिया के अंगना से बाहर निकाल दिया। एनो बात होता है, हैं कहिए तो।